छै ए बड़ा का न्याय देतै हमरा घर के फांसी पर देती पंचायती ककरो बेटी के मार देबै ककरो बेटी होइ छै? सिंह भऽ गेल। दिल में बसल अहाँ धड़कन में बसा लिया सबटा जे छै से कोबी ओनाही बकरी जनमलवा रहै से खिया लेलकै हन सबटा पानि देलियै देख ई महारानी के बेटी के देखियो भिखमंगा के बेटी के मने अखन तक जे छै से चूल्ही सब नहि पजरले हन कोनो से आबै छै तऽ बिना गारि से नहि आगि रहल जाइए बिना गारि से नहि रहल छै तऽ ठीक छै जलिला बाप रे बाप तखन से कोबी पटेलहुँ हन बैगन पटेलहुँ हन भैंसी के सानी पानी लगेलहुँ हन घास कटलहुँ हन आ तब गेलहुँ हन आ ओतऽ बाड़ी बाप रे सब बकरी सबके खिया लै छै एक बेर घोघ वाली घर में रहै छै एक रत्ती जेते बाड़ी झाड़ी देखते से नहि खाली पथिया पथिया तरकारी आनि कऽ देबै आ बनेतै आ खैतै साँझ पड़ि गेलै कहलियै काम धंधा सबटा कए लै छी ओरिया परिया लै छी फेर तब जेबै कहै हाँ चल खाइ लेला सबके घर में के ने बेटी पुतोह घर बाहर के घर में कऽ लैया आ जाइया भाई आँय? रखना चाटा सने जाइ छियै रोटी बना देबै अखनी दैया के दैया ए गे तोरा देह में कथी लागल छौ जे अखन तू आटा सनभी आ तकर बाद खाना खै देखी तऽ कतऽ के बेर कतऽ गेलै आब सूर्य उगलै से तऽ अहाँ भोरे कहलियै रोटिए बनायब कहि कऽ तऽ हम कहलियै रोटिए बना देबै आ आटा सानलियै तरकारी आर सब चीज भए गेल छै आटे टा खाली रोटिए टा बनेबै खाली ए गे भिखमंगा के बेटी हम ताबे उठलियै हन गोबर करसी काटि कऽ माल के सानी पानी लगा कऽ आ तब गेलियै हन खेत एक ढकिया घास काटि कऽ अनलियै हन फेर गाय के सानी लगलियै हन तब फेर ओते 5 कट्ठा कोबी रहै से पटेलहुँ हन आ तब अयलहुँ हन आ तब तोरा अखन तक रोटी नहि बनलहुँ हन अखन तक तोरा देह में सब की भेल छौ की भेल छौ की भेल छौ तोरा की भेल छौ आँय? आ तब जे हम बाजै छी तऽ कहैया की सब मौगी सब जे एहना जैसे नंगटिनिया छै आँय सब जे छै तोरा रूप के हम देखियो कि काम कहै छै चान प्यारा नहि होइ छै काम प्यारा होइ छै बाप रे बाप तखनी मारते रहै छै जहन तखनी की आर के पुतोह नहि छै गाम मे ज्यादा बोलले तऽ लोल पकड़ के हम तोड़ देबो तोरा की भेलो के खाली बना बना के दियो भरि थारी के खैबी आ पड़ल रहबी जाइ छै तऽ बनबै लए जाइ छै रोटी बना देब ने अहाँके अखन तू रोटी बना के अखन तू रोटी रोटी बना के रोटी बना के दही रोटी बना के दही रोटी बना के तोड़ देबो अखन बढ़िया से अंतर के गत्तर लऽ के पिछड़ा देबो मैया गे मैया मोन तऽ होइया कि जे बढ़िया से बान्हि छानि कऽ एकरा बढ़िया से लल्ली पकड़ के एना कऽ दौड़ करे दौड़ दो मारि दो एना कऽ मारि मारिए दो भिख मंगा के बेटी के वही झाड़ू लऽ कऽ हाँ? एक प्रति तोरा लाज शरम होइ छौ डर भर होइ छौ ताहिमे की कहै जे एहन कमासू छै एहन छै अरे राति में हम जे छै भूखले सुति रहलहुँ 12 बजे के कहै छलै जाइ छलै चूल्ही धरबै लए उठ उठ ले की करैत रहै छी भरि दिना गे जल्दी उठ भीख मांगा के बेटी तहिने के एकटा घर के काम काज ने एकरा पार लगैया उठ डर में रोक नहीं छो शक नहीं छो तोरा दैया के दैया तब सब कहैत रहिया ललमुनिया अहाँके पुतहु तऽ बड़ सुन्दर घर के काम काज तऽ करिते हैत रे अहाँके जे छै से छौकले बना कऽ दैत हैत खाइ लए जल्दी सब चीज कऽ के रख तऽ आइए आबै छौ लल्ली पकड़ के हम चोभि लै छौ आबै छौ कल पर से हाथ पैर धो कऽ आ जल्दी खाला अथी कऽ के रख नहि तऽ आइए हम चापि कऽ मारि देबो भीख मंगा के बेटी तहिने के लाज शरम नहि एको रत्ती आगे माँ ई गाम घर में तऽ पता नहि की भए गेलै या आइ काल्हि की भेलै की भेलै की भेलै की भेलै कतऽ मुड़ी गोतना जाइ छियै की भेलै अहूँ सबके देखै छियै ने गाम घर गाम घर करै छियै देखियौ ने ई जे ललमुनिया काकी छै हँ आइ केहन सुन्दर पुतोहु छै दिन राति दिन राति क्या किच बिच क्या किच बिच चलैत रहै छै एकरा घरमे तऽ अहाँ सब नहि समझाबै छियै महिला छियै तऽ महिला के मैले ने घर समझेतै ओकरा के समझेतै हमर सास गेलै समझा के अयलै पूरा टोला मोहल्लाके पंचायती बैठलै तैयो नहि वएह 2 दिन शान्त रहै छै फेर ओहि दिन तीसरा दिनसँ शुरू भऽ जाइ अहाँ छै आरके देखियौ मर महिला छियै तऽ मर महिला नहि करू यौ हमरा आरके जे जेबै मरद पुरुष कहै लए तऽ हमरा सबके बात नहि सुनतै जल्दी अहाँ गाम समाजमे नहि रहै छियै रहै तऽ छियै गामे की मे रहै ककरो छियै पुतोह के ककरो बेटी के मारिते मारिते मारि देतै काल्हि का कहतै कि बेटी के बेमारी छुअल रहै तें मरि गेलै नहि, आँय? ई आइ नहि होना हमहूँ चाही। ककरो पुतोह छियै ओकर दखल हमरो काल्हि के हमरो सास एना करतै गजन करतै बात कहतै मारिते मारिते मारि देतै आँय ओकर की जाइ छै बेटा के दोसर बियाह करि के लाबि लेतै आँय बेटा के बियाह केने से नहि ने हेतै यौ आ मरि जेतै तऽ सब ने फंसतै ओके संगे कथी फंसतै आइ काल्हि पैसा पर कोई नहि फंसै छै बुझलियै एना मारिते मारिते मारि देतै कहतै कि बेटी के बेमारी छूने रहै कि साँप काटि लेलकै मरि गेलै तऽ के कथी नहि करतै से देखियौ जाके अहाँ सब जाइ छियै तऽ देखियौ हमरा आर तऽ ओहिना सुनै छियै आ हमरा आर ओते बात के बुझै नहि छियै जे मारिते मारिते मारि देतै ई केना की बात करतै बूता बातके नहि बुझबै तऽ अहाँ अपना मतलब कि खाली घरे टा लए सोचै छियै। नहि ठीके छै, अहाँ सब जाइ छियै ने तऽ देखियौ बचा देबै, कहबै नहि मारै लए। धर के है ना घुंघरू तऽ देखा दै छै, बुढ़बा पैसा लऽ लेलकै आ सुति रहलै घरमे। सुनत खखास कऽ कऽ जाइ छथि बड। एम्हर सुनू। की बात भेलै? नमकीन। एना एना किया बजै छथिन? जखन देखै छथिन तऽ एना एना ही बजै छथिन। केना रुआब बाजै से। छियै? रुआब से केना नहि बाजबै से कहत ने पहिले। रुआब से नहि बाजबै? हमर पाइ ले लेलखिन, एखन रुआब से बोलै छै। एहि बेर मे जखन देलियनि तखन ने रुआब से बोललियै। अरे तऽ हमही हिनका से लेलियनि है, एके आदमी लेन देन के लेन देन तऽ संसार में छैहे। तऽ संसार में करे है तऽ लेन देन करे है तऽ लै है तऽ देबो करे है कि नहि? रुपैआ कि कोनो नहि जीव मन छियै? रहै छै से पहिले कहत। रुपैआ तऽ अहिना एक दोसर के दै छै, एक दोसर से लै छै। हिनकर हम सूद पर नेने छियै, सूद पर नेने छियै तऽ देबे करबै, एहन तऽ कोनो सूद नहि छै। पर हमरा नहि जरूरी सूद, आइ 5 साल से सूदे चलै छै, बुझलखिन ना? आ ई मोरो जे दऽ देथिन तऽ बुझबै जे हमरा दऽ देलखिन लऽ कऽ। अरे आ मुड़ि कमरा किया? पाइ हम हमरा सूद असुल पर होतै। सूद पर लेलियै ने, सूद देबनि और अच्छा। सूद के बदले हिनका जे बेसी दिन भए गेलनि तऽ हम 1 रुपैआ और सूद बढ़ा के देबनि, ए, लेकिन जेना देबनि कि जरूर। हटानी बाबा डरहार, एक लेकिन रुपैआ बाजै के बढ़ा तरीका देबै। राखू। बाजै के कथी तरीका तऽ? राखू? लाज होइया तऽ दऽ दिअ ने। दूगो ओहू दिन हाँ, लाज होइया तऽ दऽ दिअ ने। आ नहि ओहू दिन कहब कहियो, ओहि हमर बात बड़ खराब लगैया। लै बेर मे नीक लागल रहै, कहै छै लै कला मे कोइ नहि जाने, दै कला मे पूरा गाम मे लोक जाने। ओहि दिन एगो कुटुम रहै, ततौ ई नहि देखलखिन जे दायाँ बायाँ के छै नहि छै, आ फटर फटर बाजऽ लगलखिन। कुटुम हँ लोग मे बाजब तहन ने लाज लागत, तहन ने हमर पाइ देब। एहन जे लाज लगेथिन ने तेहन पाइ देबे नहि करथुन ककरो। अच्छा तऽ कहै भेल कि नहि? नहि दथिन तऽ कैले हमरा दरवाजा पर कानै लगे लथिन? कैले? तखन नहि अरे बेटी के सब बियाह सब कठम जाइ छै। आ कहथिन जे की कहै छै, हमरा पैसे नहि है, हमरा दिया, हमरा गाम में केओ नहि, मुँह पर केओ नहि दन पैसा। आइ हम हमरा लऽ कऽ आइ गेलियै। हमरा कमी भेलै कि हिनका लग गेलियै? हमरो लग लोक अबै छै, हमहूँ दै छियै, हम नहि देलियै? दै छियै तऽ लोक के लगानी भिरानी लगबै छियै। हमर पैसा देने में अहाँके माथा दुखाइया? लोक के लोक देख लै छै माथा जे जगह दर्द की होइया? छै, ककरा संगे के छै आ कतौ जे छै से मुँह के एकदम चियार चियार बाजऽ लगै चियार छथिन। बाजब आँय? नहि, अहाँ से नीक जकाँ मुँह नीक अछि हमर मुँह, बुझलियै? तब रुपैआ- बेसी बाजब तऽ खपड़े से चानि के तोड़ऽ फेर लागब। खपड़ी तपड़ी के नाम नहि लिअ। नाम नहि लेब। आँय? हम जे अहाँ कहै चानि छी के हे, हम जे अहाँ कहै छी हम अहाँके रुपैआ नहि नेने छी, की कए लेब हम? रुपैआ नहि नेने छी, हाँ। साइन करबे नहि छी, साइन औंठा करबे निशान नहि छी, दिए औंठा नहि छी, निशान। मुखिया सब सरपंच के हवा कहै उड़ि जाइ लए। छै, औंठा निशान आ साइन। हमरा नहि दैया हाँ? पाइ लऽ कऽ। मुखियो की हाँ, कहत कहै जे अहाँ डंटा लए कऽ लोकके पीटने फिरियौ जकरा रुपैआ देने छियै? के मुखिया? हाँ? मुखिया कहतै जे बाढ़ि कऽ दरवाजा पर आ 400 हाँ, लिअ पैसा, एहन तकरे कलामी पैसा ओसला हे देतै, ओ जमाना बुझलियै नहि ने? छै जे बान्हि के एना जमाना करियौ। नहि छै, ओ आ हमहूँ कतऽ कोनो चलि गेलै? लै वाला जमाना पाइ लै वाला छै, कानि कानि कऽ जे लोड ढारि कऽ पाइ लेतै, से हमहूँ कोनो जमाना छै। हसामी नहि छियै, एना हसामी तर तर नहि वाला छियै। गप नहि करू। बड़का लोक हे छी, अपन लाज रुपैआ लगै लेब तऽ तऽ ठीक दऽ छै। दिअ ने से, अच्छा दऽ ठीक दिअ छै, हम दूगो गाछ आँय? बेच कऽ अहाँके दए दै दूगो छी, गाछ बेच कऽ बुझलियै लाउ, ने? एखन लाउ। तानाशाही नहि एखन देखाउ लाउ हमरा, ने पाइ, बड़ पाइ वाला बुझलियै छी ने? तऽ, लाउ हे ने, पाइ लाज दए देब लगै ताहिके बाद तऽ एक बेर अहाँके बजैए नहि देब। निर्लज भाटा तब? दुनू दिस तनाह रहै एक छै। बेर बजैए क्या तनाह जे लोक छी, पाइ बुझलियै एतै ने? नहि तऽ पतित कहाँ मुँह के के रहितै? मुँह मे ठेला दए कऽ अहाँके बंद कए के दैतहुँ। अपन मुँह हँ, बंद कऽ लिअ, लए लेबै हम अपन। एना थोड़ी भऽ सकै छै, केकरो बेटीके कोइ मारि देतै एना हइ लए नहि देबै। ललमुनिया काकी, ललमुनिया काकी, नेपाल वाली भौजी, एना आबू। की भेल? एना आबू। तऽ ई जे दिन राति झगड़ा करैत रहै छै, अहाँ कुछो नहि कहै छियै? अपन बाप मायके फोन करि कऽ किया नहि बजबै छियै? आब कनियो मार लगै, गरका गरका मार लगै। की करबै? कतनो राज काज करै छियै तऽ हमरा अथिए नहि होइ छै। अखनी आटा ताटा सानि कऽ राखलियै, तरकारी आओर सबटा बना कऽ राखलियै। हँ। कहलियै कि आब रोटी बना दै छियै, जाबे एतै ताबे। आब अङ्गनो घर ओहिना छलै, सबटा बाढ़ि सुआरि रहै, जे बाढ़िते माथे एलै अखनी तऽ मारलक, डोरी तोरी लटका देने रहै। आइए धाने हम आइए मरि जतियै हम ये। गै माय, गै माय, एना करलक यऽ? तऽ बड मारै छै बुढ़िया, कते बड सहै मारै छै। छियै? देखियौ, ई जे यऽ ने अहाँके साउस, अहाँके एते गजन करैया ने, काल्हि के हमर बुढ़िया ओना करतै। कहै छै कि जे ललमुनिया के पुतहु कते काज काम करै छै, 10 गो बातो बजै छै, मारबो पीटबो करै छै, तऽ तैयो ओकर पुतहु कुछो नहि कहै छै, आ तू लब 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 करै छी। हमरो बुढ़िया एते दिना कुछो नहि कहै रहै, काल्हि हमरा हाथ उठा लेने रहै बुढ़िया, बात बुझलियै? हम किछो कहै नहि छियै। किछो कहबै तऽ कहिया कतऽ हमरा मारि कऽ ताबे दए आयल रहतियै, सराद गति सब कए देने हे रहतियै एगो हमर। बात हम कहै छी, अहाँ जे एना करि कऽ रहै छियै ने, भोलापन देखबै छियै ने, आइ काल्हि भोलापनके जमाना नहि छै। जेना ओ बजैया ने, एक बजैया तऽ अहाँ 2 गो बात बजू, ओ 4 गो बजैया तऽ अहाँ 10 गो बात बजू, तब अहाँ जीतबै। जितबै केना कऽ? घरवला के फोन करै छियै कहियो काल तऽ कहै छियै तऽ कहै छै, मैच की हेतै? एकटा बात कहै छियै तऽ की हेतै? माय घरोवला हमरा सपोर्ट नहि करै छै। बाग तोड़ि कऽ एना आँय? सुनू, एना आ सुनू। ओकरा कुछो कहबै जब केना मारि मारि कऽ देलकै, हालत खराब। मारने छै ठिना, फूलि गेल छै, दुनिया के दर्द करै छै, सुनू लड़नो ने नहि छै। अहाँके घरवला नहि कहैया कुछो? नहि कहै छै। कहै छै मैच एकटा बात कहै छै तऽ सहिए ले से कहै धर छै। कहियो ने घरवला के, एते कहूँ हम दुख सहबै घरमे? आँय, जब घरेवला अहाँके संग नहि दैया, जब माइएके पाट लै रहै, तऽ एहि घरमे रहि कऽ की करबै अहाँ? कहियो अपन बापके दोसर बियाह करि देत। नहि, केना कनिया दोसर बियाह करबै? आब तऽ जेना जे दुख एकटा घरमे तऽ एहन दुख भेला, दोसर घरमे जेबै केहन हेतै नहि हेतै। अच्छा ठीक छै, हम कहै छी अहाँके देखियौ दुईटा बात कसि कऽ बजबै ने हिम्मत देखेबै ने तऽ बुढ़ियोके डर हैत बुझलियै आ एना जे चुपचापसँ रहै छियै सुनैत रहै छियै तब बुढ़िया आओर मारैत रहैया पीटैत रहैया डोरिये ओझरा देने रहै गर्दनमे धने अखनी प्राण हमर निकलल चलि जाइत रहै मार मार कऽ एना कऽ अथी दाबलियै तब जाकऽ तऽ टाइम टाइम से नहि दै छियै खाय लए से ओना करैया बुढ़िया खाय लए टाइमे पर खाय लए दै छियै की हम नहि देबै हमरा टाइम पर, पता अहाँ छै सब ई बुझै बहुत छियै ने जे हम हरदैया कते करै बुढ़िया छियै। छै देखियौ बुढ़िया तऽ नहि यऽ ने तऽ आइ बुढ़ियोके हम नहि छोड़तू हमर अगर साउस रहतियै ने तऽ ओकरा ठोटा पकड़ि कऽ दाबि दैतियै हम समझलियै चलू कोइ नहि टेंशन नहि लियौ हम सबके जाइ छियै गाममे कहै लए आ सबके बजा कऽ लाबै छियै नीकसँ नहि फैसला कनिया हेतै नहि कहब ककरो नहि तऽ फेर एतै कोनो से तऽ हमरा मरते मरते गर्व केतै दुनिया के ना अहाँ टेंशन नहि लियौ अहाँके भलाके लिए कहै छियै देखियौ आइ अहाँके मारि देत काल्हि हमरो साउस मारि देतै तब हम की करबै टेंशन नहि लियौ अहाँ सोचू नहि अहाँके भलाके लिए करै छी भरि गांव के मौगी मनसा खिस्सा करते अपना पुतोह के कुछो करिए आइ कोई हमर जे छै हँ सुनू हँ सुनू हँ सुनू अहाँके ई कहलहुँ जे पुतोहु अङ्गनामे जे लड़ाइ झगड़ा करै छियै ई नीक बात नहि ने छी ई पहिले कहू मतलब हम अपना पुतोह के की करै छियै नहि करै छियै से अहाँके हमरा जे छै मुखिया बनि कऽ कहलहुँ ने हमरा घरके पंचायत करै लए मुखिया बनि कऽ ने देखियौ गाँव समाजमे छै बेटी पुतोहके लोक स्थिरसँ राखै छै एना करै छियै कखनो डमरारि उठा छियै कखनो हल्ला उठा छियै कखनो गारि बात दिअ लागै छियै टोल टापरमे एना नहि ने करू एकटा पुतोह यऽ नीकसँ राखू पुतोहके जाहि ढङ्गसँ राखै छै लोक ओहि ढङ्गसँ राखू ने सुनू कदीमा बौआ अपन ट्रैक्टर पहिले निहारू तकर बाद दोसर माथाके ट्रैक्टर अहाँ देखबै अहाँके बौ आँय कते मियाँ बिलू रहैया भरि दिन जे छै से एक 4 बजे भोरे उठि कऽ सबटा घरके काम काज कऽ कऽ हम नहि देखै छी जे दूरो पर सबटा काम करैया देखै छियै कनि कम या बेस कनि कम बेस आ मने कोइ बेसी या कोइ कम अहाँ तेना करै छियै जे गाममे सबके ढंढोरा दए दै छियै जे फल्लाँ एतै हे पुतोहके मारै छै हे बेटीके नहि रहऽ दै छै जब हमर पुतोह जब काम करतै कोइ कोइ साउस माय ओनाही नहि कहि रहल छै जब नहि कोनो काम करै छै तब नहि बोलै छै देखियौ एना नहि करू ने बेटी पुतोह यऽ ओकरा ढंगसँ राखू इज्जत कदरसँ राखू आइ काल्हिके समय ओ नहि रहलै जे धमकबै पुतोहके तऽ डरि बुझि जायत गेलहुँ, ओ बुझि डरत गेलहुँ। नहि आइ काल्हिके बेटी अहाँ पुतोह सन सनक जे छै से मर्दाबा जे छै से एनाही बेटी पुतोह के खराब करै छै हमरा तऽ बुझाइ पड़ैए अहाँ मौगी रहितियै ने नहि तऽ सात गो घरके झगड़ा कऽ दैतियै सात गो जे छै से सबके सैं बहुमे साउस पुतोहमे झगड़ा लगा दैतियै रहए ए, अहाँ अहाँ से नहि सकब हे गोर लागै छी जे मारिए देबै काटिए देबै तऽ नीक तऽ हैत। खबरदार नीक बात कहै छी तऽ नहि ने नीक हमरा लागै नहि अहाँके चाही हमरा घर के खिस्सा जे छै से एक बेर और दोसर दिन से कहलियै तब जी पर काटि लेबै मौगी मुनिया अपना पुतहु संगे है ले नहि देबै एना सुनू काकी एना सुनू कथी भेल अहाँके कैला तऽ बाप रे बाप धरफड़ाल नहि रहबै देखियौ की भेलै से ई जे ललमुनिया अपना पुतहु के एते मारि मारै छै आइ तऽ गेल रहियै बेचारी लए पूरा मारि के हड्डी तोड़ि देने छै ऊपर से रस्सी से फसरी लटकाबै रहै फसरियो लगबै छै पुतोह के हाँ गमे। अभी बताबू मारते मारते गुस्सा तामस पर मारि देतै तऽ की हेतै काल्हि के हमर अथी साउस हमरा उठा लेलकै रहए हाथ मारै लए की कहै ललमुनिया एते अपना पुतोह के मारै छै डाँटै छै दबारै छै अरे ऐसा तऽ तऽ कुछो करबे गाँव ने करै सुनू छै। ऐसा गाँव घर के जे छै संस्कारहीन होइ छै अहाँके कहैया मारब परसू कहतै हमहूँ कहबै मारब टेक्निका की छै ओहो कहतै मारब तऽ ई तऽ संस्कारहीन करै छै ने बेटी जेहने तेहने दुनियामे पुतोहु होइ छै लेकिन बुझलियै छै ने सुनू ने की कहू ने? बेचारी कते नीक छै नेपाल के छियै भोली भाली छै आ से तते मारि मारै छै आँय आ दोसर पुतोहु रहतियै ने तऽ ओकरे ठोस चापि कऽ मारि दैतियै आब देखियौ बेचारी सहै छै तऽ आओर चढ़ै छै एकरा सहै छै देखियौ अहाँ से भेंट करे गेलै तऽ अहाँ कहितियै ने जे अहिना अहाँ ओकरा उठा उठा कऽ पटकू तैयो तखन की बेचारी कहै छै, की ओकर कहै छै? दिमाग ठीक हेतै बुझलियै देखियौ, तैयो की कहै छै की? जे नहि एना नहि करबै अपना साउसके कियाकि एना अगर आओर कुछो कहबै ने तऽ हमरा मारतै देखियौ कते मारिके डर छै साउस सुनू साउस जे बुझतियै जे हमर पुतोहु छी तखन तऽ ओ मारि पीट हेबे नहि करतै बुझलियै तऽ अहूँ गेलहुँ तऽ अहूँ सएह कऽ कऽ एलहुँ हमसब तऽ नहि जाइ छी अङ्गना घर ओहि बुढ़ियासँ हमरा लड़ाइ भेल है आ लड़ाइ झगड़ा के छोड़ू देखियौ ककरो जिंदगी के सवाल छियै आइ जे मरि जेतै तऽ एकटा बाप एकटा ओकर माय कानतै ई सबके तऽ कुछो फरक नहि पड़तै सुनू ने की कहै छै एली हन कि ने दू चारि आदमी के कहल जेतै बुझलियै भरि टोला हम सबके कहने अरे छियै कहलियै अहाँके ने कहलू या चलू सुनू हमरा ने, संग भरि टोला लोक के कहलियै हन कि ने हँ। वएह चीज मुखियो सरपंच के कहते ओकरा दरवाजा पर जाके जे पुतोह के जे अहाँ एना बार बार मारे छै ठोठी दाबि दाबि कऽ हँ। आ कहूँ जे मरि जेतै तऽ उनका लोक फंसतै कि ने देखियौ काकी से पहिले कहू जब तक एना पूरा टोला कहैत रहबै कुछो करैत रहबै ता लेट न भऽ जाय बेचारी के फेर न मारे फेर न कुछो कहै एते मारि के देने छै अधमरू करि देने छै बुझलियै जल्दी जते होइ छै चलू हमरा संगे सुनू ने अहाँ संगे अहाँ अपना मायके लऽ कऽ चलू बुझलियै हमरा कनि काज अछि हम के नहि अबै छी ठीक छै जाउ बुझलियै? जल्दी आबै हँ एहन होइ छै रे, पाइ ककर के ले लै छै? एहन जनानी कतौ नहि होइ हँ हँ चाचा हे सूरज के घरवाली नहि छौ? हाँ। की नाम छियै, की कहाँ अरे कनिया मनिया की नाम कहब? हाँ, कनिया के कोई नाम अरे जानै छै? ओ कहै छियै पाइ देने छै, कोन पैसे हमरा देने यऽ, 50,000 टाका देने, आ झूठ मूठ के तऽ छै अगिया बेताल भए गेलै जे 5 साल भए, अपने मने 5 साल भए गेलै। 5 साल यौ, जकरा देलकै नु पैसा तकरा से झगड़ै छै। झगड़ै छै कि बेइज्जत करऽ लगै छै, जेना लगै छै ठीक पकड़ि कऽ मारऽ लगतै हम। जकरा देलकै चाचा उ एक नंबर के हर जइया छै, सबसे झगड़ै नहि छै। तऽ आइ हम हिनका छोड़लियनि नहि। गाम समाज में ककरा से के लेन देन नहि करै छै। कहलियनि जे आधा अधो पैसा जे देने रहितहुँ तऽ अहाँके मुँहमे हम ढेपा दए कऽ बन्द कए दैतहुँ। हमहूँ आइ छोड़लियनि। अरे पैसा अहाँ देलहुँ तऽ पैसा अहाँके समय पर लोक दै छै, कनि समय बढ़ि जाइ छै। अरे हम तऽ कहलियै जे 1 रुपया हमरा से बेसी अहाँ सूद लए लिअ। उ बात के बुझतऽ, 1 रुपया बेसी जे देबऽ उ एकटा बात नहि सुनतऽ, उ अपन बात के जोततऽ हे, बेसी। ई बात हमरा पता रहितै जे नटीन आदमी छै तऽ ओतै हम जैतहुँ। पाइ दै छक दुनियामे हरायल फिरै छै। ए, अरे देनहार दाता फसामत कमी नहि करै छै। छै। है जे 2 टका देबो। अरे गाँवमे हमरा नहि भेटत, आन गाँवमे तऽ भेटत। दोसरो गाँवमे तऽ मिलत। हाँ। ठीक छै चाचा, उ सब जे छै ने उ झगड़ैया छै, ओहि सबसँ किया लै छै पैसा? पैसा ली तऽ चलि जाउ फल उ बुधन काका नहि छै? हाँ, हाँ, हाँ। बुधन काका लए 2 टका सकरा देतौ, आ जहिया देबह ने तहिये दियौ, ओकरा नहि रहै छै खाउ। से हम तोरा गाजा लए आ दारू लए थोड़े हम लै छी, जैं जरूरी भेल तैं ने लै छी। हौ, पेट भात लेल थोड़े हम लेलहुँ, पेटो भात हमर बढ़िआँ चलैया, एहन उ बात नहि बात छै। के अपन नहि उपार्जन उ कए। बुझै छै। 10 गोटा रहतऽ ने ओतौ बेइज्जती कए, 2 गोटा रहतऽ वएह तऽ तैयो कहै छी। बेइज्जती कए। एगो चीज है, कनि तूहो सब बुझाबिह, बुझलह? ठीक। बुझलह ने? नहि हेतऽ तऽ एक दिन तोरा लए जेबह आ कनि कहिए जे कनि बूढ़ो पुरान के इज्जत करै लए, बुझलह? ना, ठीक छै चाचा, हम कहबै से। हेतै ने तऽ पाइ दए देबै, हमहूँ सिखा देबै। पदुआ बाप से हम भेंट करै छियै, भिखमंगा बेटी के आइ छोड़े वाली नहि छै। कतऽ गेलै गे? गे कहाँ छै गे मौगी? हाँ निकाल पहिले। कथी भेलै? कथी कथी भेलै? आ गे तू जा घर गाँव, घर गाँव जाइ छी, खिस्सा कैले बोलै छी सतकिया रुक। आइ तोरा हम कथी बाइक केलियै हम? तोरा कथी? कोन बाप जे छै से काम करे दै छौ से आइ हम बताबै छी। कथी केलियै माम? किछो नहि केने छी। केना ने तू अइली एतऽ? सब सब तोरा आइ हम बापक बियाह आ मैयाक सगाई कथी केलियै हम माम? कऽ कऽ राखि दै छौ। आइए तू रुक, की तू सोचै छी? कथी केलियै आँय? माम? कथी केली हन? भरि गाँव के मौगी सब हमर खिस्सा करैया जे तू लालमुनिया जे छै से पुतहु के ई गंजन ई गंजन। लए जाइ छियै, चारिटा तैयार तऽ भऽ जाइ छै, पता नहि कतऽ कतऽ अटकि जाइ हद होइए। छै। एना सुनियौ तऽ, अहाँ जे गाँव घरके बूढ़ सूढ़ इंसान छियै, एना जे गाम घरमे होइ छै तऽ किया नहि जाइ छियै देखै लए? की आँय? भेलै, की भेलै? कने फरिया कहथिन तहन ने बुझबै। ताहिमे सौंसे लंका जरि गेलै आ अहाँके पते नहि यऽ? आँय? अरे तऽ हम सब बूढ़ सूढ़ अपना क्रियाकलाप में रहै छी, चौक चौराहा गेलहुँ आ फेर जा मैं अच्छा अहाँके घूर धुआं तपै छी। ओते बात हम नहि सुनब। हाँ। ललमुनिया यऽ ने, हाँ, हाँ। अपन पुतोह के मारि मारि के अधमरू करि देलकै यऽ, बुझलियै? पता नहि कथी के भूत मिर्गी छाड़ना छै ओकरा। अरे बाप रे बाप, अखनो एते ताकत छै ओकरा? ताकते छै की जाने की छै। जल्दी चलू अहाँ, पहिले चलू ओतै ई तऽ फसला धन्यवाद हेतै। देबाक चाही जे भलमानस पुतोहु छै, नहि तऽ आइ काल्हि के पुतोहु तऽ दै छै जे साउस के बाद में फरिया साउस के मारि के गारि दै छै तऽ उल्टे ओकरे मारै छै। उल्टे ई बेचारी भोला पनी छै ने, जल्लू तेहन तऽ मारि तेहन पीट बात कऽ छै। ओकरा। अच्छा अच्छा अच्छा, चलो। तू बा- पकड़ पकड़ पकड़, बाप रे बाप। काटी के हम मारि कऽ देबै। एहन अन्याय होइ छै? पता नहि सुधरा बुढ़वा बेचारी गरीब घर के छै, तारा देने नहि दै छथिन। मारैया। हम बूढ़ छी। हमरा घर के छै पंचायती करे वाला कोई देखो तऽ जनाना छै, एहन तरहक अन्याय नहि करू। हमरा घर के फांसी पर दे दी। ककरो बेटी के मारि देबै? केकरो सिंह सिंह भऽ गेल की भऽ गेलै? कम से कम दूगो लोक जुटै छै तऽ लोकके बातो नहि लोक पुलिस के बजाबू, एना नहि कोन छोट मानतै छिनर केलकै जे बेचारी के मारि फांसी साउस के मारने लटकाबै। दै छै। हे, एहनो करे बात भेलै? सबसँ बड़का कोनो अन्याय। सैदाही से हमरा घर किया, कोनो डकलीवा से हमरा घर के पंचायती करे ला किया या? देखियौ, एना ई नहि मानतै। जकरा जेना एकरा संग करलकै तहिना एकरा संग करू। अच्छा। बुझलियै? ठीके कहै छै, एकरो फांसी लगा दियौ, तहने बुझत। हमरे किया जे छै से मारतै हमरा? अरे दुआरे अहाँ के जे मसरे पहलवान छी गाँव के। हम थाना फौजदारी कऽ देबै। थाना फौजदारी थाना के लए जाए। हम बार थाना यहाँ के लए जाए। ए, अपना जेल जायब तैले सोच करू। हाँ। बुझलियै ने? सबके फंसा देब एक एक कऽ कऽ। फंसा देब। कह देलियै हन घरकुत्ता के बहू तू जैसे समझ जो। आइ काल्हि पुतहु साउस के पिटै छै आ कहत निमन धुमन के मारने जाइ छै। कथी लए पंचायती कऽ ले कि दाँत में चारि सक्का पकड़ि कऽ एना सुनू झटका पकड़ के तोरा पट्टा निकाल दू रोला से सब भाग। तोरा निकालू। एना सुनू तऽ। भाग। तोरा हम ई जे एहन पुतोह मिलल यऽ अहाँके, एकरा तऽ मारि मारि कऽ हालत खराब कर छोड़े वाला नहि छियै। तो करै छी, ठीके करै छी। तो नहि कर, अथी तो तो नहि कर, एते लोक छै, कम से कम अस्थिर से अपना घर तोरा फैसला बुझल। ई हमरा अगर हाथ लगै छै तऽ हम फंसा देबै। फंसा देबै। हम तोरा फंसा देबौ, तोरा जहर दै छौ। जैसन के पुतोह मिलल छै तै पुतोह के मारै छै। लजन अपना घर जो बेटा सब बियाह कर दिया लजन लजन छी बेटा सब बोले दर्द। हमरा एक घंटा जे घर के काम काज करै छै दुश्मन अनाज के। असगर हम 3 गो गवाह छी, हम तोरा फंसा देबौ। ठोट के हन्ना के दाबि देथिन, बुझली जा। खटिया देगा ढोका मछली। अरे बाप रे बाप, के जबरदस्त है भला। नहीं नहीं, अब नहीं, बढ़िया रखा। पहलवानी के लिए जवानी। बढ़िया कोनो भूत चूत अबै छै बुझाइए। नैहर से कोनो सठ देवाता कपार पर आयल। हमरा जल्दी खोलो तऽ फंसा दो टटी बा टुटी बा। तू छ, हम 3 गो गवाह छियै, तू असगर छ, हम थाना पुलिस बजेबै। हां सुनो थ एगो चीज, बुझलखिन? हिनका न बुझाइ छन, बुझलखिन ना? लेकिन हम औरत छी, ई चंडाल नहीं छै, बुझलखिन? कखन एकरा मार देतै, कनिया अहाँ शांत रहो, कखन मार देतै कखन पीट देतै कोनो ठेकान नहीं छै। जोरे जोरे सौतीन बना के रख लिए जो। ओकरा बाद तखन पागल छै, बुझलखिन? एकरा लागल पागल नहीं बनत। अपना घरे लेने जाइ छियै, अपना घरे लेने जाइ छियै। आ कखन की कहै छै, एकरा घर वाला के मंगाबत आज तोरा हम बतै ना, तब अपना माय के साइन करतै कि अपना सब। अरे 10 दिन के महीना दिन हमरा एक आदमी के हमरा सब खुआल पियाल नहीं है, एना तो बात नहीं। ठीक छै, बात नहीं। अरे हमरा मारै छै, सुनू ना। मारै छै, हाय मराउ ना। सुनू ना, एकरा लके चलू। हां, पुलिस के बजबै छै, अपन बाप माय के बजबू आ फैसला कर के तब एकरा नी सब रहो। रखू ना एकरा एना बान्हले रहो। पहिने पहिने कनिया पूछाउ। चलू ना, साफ कर चलू। अरे अरे, की करै छै? छोड़ दे, छू तीन बेकार के। जोर